नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बुआका। नजर दै छी आजुक बुलेटिन न्यूज पर, तऽ आउ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद 25। मधुबनी जिलाक बेनीपट्टी शिवनगर में उत्साह के साथ 2 दिवसीय जानकी महोत्सव भव्य कलश शोभा यात्रा के साथ शुरू भेल। केंद्र सरकार देश भर में सड़क हादसा के पीड़ित के तुरंत होयत मुफ्त इलाज। 1.5 लाख रुपया के कैशलेस उपचार योजना के ऐलान केलथि केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी। दरभंगा एयरपोर्ट से सीधा बेंगलोर के लेल प्लेन शुरू। कतेको हफ्ता से बंद छल दरभंगा बेंगलोर के लेल प्लेन। पहिल दिन 3 घंटा लेट रहल, एहि के किराया आसमान छू रहल अछि। पटना में सीएम हाउस घेराव करऽ पहुंचल बीपीएससी टीआरई 3 के अभ्यर्थी पर लाठीचार्ज। पुलिस दौड़ा दौड़ा कऽ पिटलक। सप्लीमेंट्री रिजल्ट जारी करे के कऽ रहल छल मांग। मुजफ्फरपुर में डिप्टी सीएम सुनलथि लोग के परेशानी। विकास योजना के डिप्टी सीएम विजय सिन्हा समीक्षा केलथि और कहलथि, हम जनकल्याण के लेल करै छी काज। बेगूसराय में खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 के दोसर दिन फुटबॉल में मेघालय चंडीगढ़ के 10-1 से हरेलक। रोमांचक मुकाबला में 2-0 से जीतल उड़ीसा। बंगाल के 4 खिलाड़ी के येलो कार्ड। पाकिस्तान तानातानी, बिहार के 6 जिला में मार्कडाउन। बेगूसराय, पूर्णिया, कटिहार, किशनगंज, अररिया और पटना शामिल अछि। पटना में 80 जगह बजत सायरन। सारण डीएम के नाम से फर्जी फेसबुक अकाउंट बनाकर फर्नीचर बेचे के झांसा दऽ कऽ ठकै के कोशिश। जिला अधिकारी स्क्रीनशॉट शेयर कऽ कऽ जनता के केलथि सतर्क। बिहार के तेसर अमृत भारत ट्रेन के रैक पहुंचल। पंजाब के लेल चलाबे के तैयारी कैल जा रहल अछि। खास बात ई जे इहो तेसर अमृत भारत ट्रेन सहरसा से चलाबे के तैयारी कैल जा रहल अछि। समस्तीपुर जिलाक शिवाजी नगर प्रखंड में पंचायत सरकार भवन के निर्माण पर विवाद। शिलान्यास के 10 दिन बाद काम बंद, गुस्सायल ग्रामीण केलक प्रदर्शन। कटिहार में बारात जा रहल कार पेड़ से टकरायल, 2टा किशोर के मौत, 3टा घायल, 1टा के मौका पर तो दोसर के इलाज के दौरान दम तोड़लक। बिहार में आकाशीय बिजली से 6 लोग के मौत। पटना में बाप बेटा पोता के गेल जान। 21 जिला में बारिश के अलर्ट, 8 जून से लू के चेतावनी। छपरा आरा मार्ग पर 20 किलोमीटर लंबा जाम। 4 लाइन निर्माण और खराब ट्रक से यातायात बाधित, गाड़ी चालक में दिखायल नाराजगी। दरभंगा जिलाक सिमरी थाना में तैनात सहायक दरोगा पर 6000 रिश्वत लै के आरोप। मां कहलक बेटा के छोड़ावे के नाम पर मांगलक रुपया, एसएसपी से केलथि शिकायत। नीट परीक्षा फर्जीवाड़ा में डॉक्टर के साथ दरभंगा के युवक गिरफ्तार। कोनो दोसर छात्र के जगह परीक्षा दै के लेल गेल छल पिता, कहलक गलत केलक त सजा मिलबाक चाही। मधुबनी एसपी हरलाखी थाना अध्यक्ष के केलथि निलंबित। आरोप अनुचित बातचीत करे के मामला में जांच के बाद विभागीय कार्रवाईक आदेश। गांजा पीबे के विवाद में दोस्त के गला रेत कर हत्या मामला। सुपौल जिलाक सदर थाना क्षेत्रक बैरो ब्रह्मपुर में मर्डर के बाद थाना पहुंचल हत्यारा। ट्रक और बाइक के टक्कर में साला बहनों के दर्दनाक मौत, 2टा गंभीर। सुपौल में बहिन के शादी के लेल लड़का देख कर आबे के वक्त हादसा, दुनू दरभंगा जिला के रहे वाला छलथि। मधुबनी जिलाक में अगर 7 मई के कोनो अचानक तेज या डरावनी सायरन के आवाज सुनाए त घबराए के नहीं, किया कि ई कोनो आपात स्थिति नहीं बल्कि एक माइक ड्रोन यानी युद्ध जेना स्थिति के तैयारी के आभास। दरभंगा में नाबालिग के रेप करे वाला युवक गिरफ्तार। पानि लाबे के लेल घर से निकलल छल प्रीता, सुनसान जगह पर ल जाकर केने छल गलत। दरभंगा में मिथिला स्टूडेंट यूनियन जानकी नवमी के अवसर पर हरलाही पोखरि स्थित संकट मोचन हनुमान घाट पर दीप के रोशनी से पूरा पोखरि जगमगा रहल छल। भव्य जानकी आरती से दीप उत्सव कार्यक्रम। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।